सुखार चलि एलै, लेकिन अखनी तक लिए एको दिन पानि नहि पड़लै। भन्ने नहीं पड़ी, थाल भ जाइत रही। पानी कैला नहीं पड़ी, हम कहिया कैला नहीं पड़ी है? हमर दाई कही एक दिन ना। कथी? से दोसर के घर में नहीं गोबर घोर देता, घैला में धो देता, धो देते, आंगना में जाकर पटक देते। बुढ़िया दादी ही गांव के, ओहि द्वारे सब बात ओ जानी। हमरा सबके ई बात मालूम है ने, एकरा कते मालूम है। एक दिन हम देखबे फोड़ के। आ नहीं कहू पानी पड़ले तब? हमर दाई नहीं पौरका रही फोड़ने त पानी पड़ लगलै। आ एम की नहीं है तो देख छी रौदा एने उगले, पानी पड़ गया। ये भौजी त अपनो सब करब। जान गेलियै। कत्ता फोड़े है? अंगना में। केकरा अंगना में? तोरा अंगना में। बजरा हम खसा दे हमरा अंगना में जब फोड़ेला तो। हाँ। हे, चुप ने, कते बाजी छा। अपना चारो कोई के अंगना छोड़ के आ तब केकरो अंगना में फोड़ के है, तब पानी पड़ती, बुझला? हे, केकरो अंगना में नहीं फोड़ब। आ डमरू के अंगना में फोड़। थुर त दे तू। बुझल? देखे ला तो से जनती तो। फोड़ देता। कौन जान के चोरा के रात में फेंक देब, रात में सुतल रहता है, उ सुतल में भैंसा है। लेकिन रात में नहीं, रात में भूत नहीं रही। कत्ता रहते? चल, ये सुनू ना, तो ओकर अंगना छोड़ दिया आ रूपचन के चलू फोड़े छी ओकरा अंगना में। कहिया? चल तक खचड़ देती। तो नहीं जान के डमरू के अंगना में फोड़बी, बुझल? आंख के माया लगे है बा, लभर हबा। हे, ओहन बात नहीं बाजू होत अहाँ बहिन के लभर। चुप सतीन तू। हे, चलू अपना सब फोड़े छी केकरो अंगना में, बुझले? तैयारी करे चलू। हाँ तो तैयारी करू गोबर ना। के घोर के। हाँ, घोर के हमनी के साइन के हमर खेत नहीं यहाँ रोपायल 2 से 4 से क्या रोज कहै ही लोग सब। हाँ तो पानी पड़ते तो रोपा। हाँ, तब भ जेतै कदुआ नहीं। हाँ तो चलो जल्दी। आई फोड़ देबे त बिहान से पानी पड़ता है। हाँ, तोरा मुंह में पड़। आ नहीं पड़ता तो छोड़ दो। एखन के फरिया लेबा, चलो ना, पहिले तैयारियो कर। चलू ना, चलू। चलू खेत पटा कर नहीं रोप सकी हूँ। घुस कोनो ओनी पसीने पसीना भेल कोढ़ीमा मारत दे मोह कहिए। गाज गाज गाय मारबो ओकरा, पचको दबो जे कहि दै छी। नहा नहीं अभिया देह जे मारत मुंह भव कहिए। चुपचाप सुतबे तऽ सुत, नहीं तऽ चलि जो उठि कऽ से कहि दै छी। चलि जाओ दोसरे के घरे सुत। ना, पानी नहि कर, ठोंग हमरा नहि पसरऽ दै छै। पानी करै छी कहाँ दुना कहै छी, सुतू कन कनी शांति से सुत ना कुछ बने तन चुप तन सुत, नहीं तो हमरो नींद नहीं पड़त। सपना आइत रहै छै, काय काय करत रहै छै दिन में, जे देखै छै से सपना आइत रहै छै। कते गर्मी लगै छै। मच्छरदानी लगवा न गे, सुप्रीम में मच्छर पर कट इधर मच्छर गिरो। कोठमा हमरा नहीं सुते देते, बुझाइयो चल गिर पड़ी। निमन से सुत, गिरबे ओनी। गोबर देने को भौजी है। बेसी के देलिए तब ने बेसी के पानी पड़ता है। बालू ला देबी गाय, बालू दे तो कम उल्टा भ जतै। घोड़ा दूनो हमरा। हम ही तो ये दे दे। हे, रात में नहीं फेंकब, अखन के फेंक दै छी। कोई देख लेत त? केना कोई देख? टाइम है ना कि रात में बुझ पाई के सब ये नहीं है, दोपहर के सब सुतल रही त कथी कर छी दीदी आइ एला बैठ का? सीताराम सीताराम जय सीताराम। देखी ना, आप सब सब रंग के बात बताए, कथी छुपा लेलिए ओहिमे? है, कथू नहीं, जा ना, ऐसा ओहने रौदा तपै छी। जा त ई ढकना में कथी हब? अहाँ भाई के करबै की सुन ले तो क्यों तो के दैया गे। माय के बच्चा। हमरे देह पर पड़ा देती। के देखी देखी के देखी घर में छी। ई घर में छियै। एकरा मुंह में पिया दे। हां, सही बात। पीबै। घर चोटले बोले कला बोल छियै हम। सब बात ई बाप। पकड़ाइयो देती के नहीं से। कथी चोरी करते से? हे, कमल के घर है ना, ओकरा घर में फेंकबै। त पानी पड़ते। जाइ छै, हम कहि देला कि कहि देबो धरखन ने, कहि देबो ना त तोरो साके कहि देबो, एक दिन चोरा के सिगरेट पीत रह से। छुरकी पकड़ के मारबे। मार मार, सिगरेट वाला कोल खोल या ओ घर निपने के ना फेंक छ घर में? निपने त आगे खेत रोपे के है नहीं? खेत तो रोपा के। हाँ, त पानी पड़ती तब न रोपबा। आ ये तो ई फेंकबे त पानी पड़तै। पड़ती कहाँ दुनू, आ नहीं पड़ती त सौतन के मुंह में फेंकबै। बा, के कहलक एहन बात? फेंकला बात बतिया छै। चप्पल निकाल के ये थोड़ा को मार हल्ला चुप ना, हम फेंक छी सब कोई, एक कोई घोड़ा बनू, हम एकरा। कहू नहीं गेली का हमरा भागो जा अहाँ एना नहीं घूमू त का हम सब ढोल पीट के जाइए फेंका लगे हल्लू हम घोड़ा बने छी अहाँ बनू हम हमरा हाथ में पकड़ा या हमरा हमरा हम चट चट सौती तू ना यहाँ ए मजबूत से गिरा के वो नहीं वो ना जमा गिरा जहाँ देते फेर ढोंग से लू ना जमा जा पैसे केना चढ़ गेलै ना बाहु बाहु जल्दी फेंकू ये दीदी आई फेंकू ना जल्दी ए बे बाहु बाहु भाग भाग भागू नहीं कथी है गई सो भाई बा गई तो है सो जमाई जमाई कोई कतो है सो केतो ये कोई मार गई ये के फेंक दल के अंगना में ये ना कियो ना करिए के फेंक दल के ककरा मुंह में घा भ गेलै बच्चा गिरौ धर क अखन त धब धब उठले या अखन त तुरंत फेंक के कोई भैया कि ने फेंकल के कोन बेट खाऊ की जा बेटी फेंकल के सारा ठीक मटका फेंका वाला मटका फेंका वाला सब दिन के हम देखो देबै ओए तो या नी तो या नी तो ना ओए पानी नहीं पड़ै है त कथि करतै पानी पानी पड़ै मटका फेंका चल नहीं या तोरा मुंह में घा भ जाऊ बचल गिरौ ध क है अब पानी नहीं पड़ी त हमरा अंगना में जाके गो घोरि के फेंकत है गो गोबर धऽ के फेंकत कथी एहन रह गेल है एहन रह गेल है जकरा देखबै तकरा बेटी रोटी कऽ देबै बजर गिरौ के दैया बजर गिरौ धऽ कऽ के है गिरा देने है बेट खाउ की सब के से कतऽ गेलै आय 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 कति बेला कति बेला ए भाइ ए, कति बेला बर बर भाई के बात भूत के बन ए, कति बेला कह न ये गोद में खदे दे कति बेला कति बेला ये नहीं कत बोले चलो उठो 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 ओए ई हमें के कति बेला नहीं तो आना नहीं था ए ए ए ए कति बेला कति बेला कति मुरकट्टा मुरकट्टा मुर्कट्टा चोटी कटी है ओ भागो ना मुर्कट्टा चोटी कते है बहो हाय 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 उठ उठ सब कोई हमरे घर पर नहीं बैठा था वो जगह है उठ ना अपना अपना घर चल जाओ ये उठ कथी भेल खाइ गेलिया अपना अपना घर जाना आती तो कोई बुझ लेती क्या तू जार पर चढ़ला नहीं जार बुझता नहीं बुझता बैठा दूर खाए के रे केना करते छी कर लेगा पर तो खाइ बैठा तोरा बाबा अपना अपना घर जा जा जो ना हमर घर वाला बुझ लेते हम ही फेंक के लिया हम गए ये हाय ये ये भागू भागू के जते फेंकलिन तते पेट दुखा गेल गोर मचक गेल पानी पड़ते कि नहीं पड़ते अब ऊपर वाला तोरे हाथ में छो लेकिन रिक्स पूरा खेल लेलिए बाबा धोछिया ही सब के भाई के चिबा देबो गे के हमरा अंगना में से फेंक देले है घैला गोबर खोल के के मंगरावनी सब के के बेटा के चिबा देबो गे भाई के तो चिबा देबो गे के क्या टोला में हुल गेल खाओ के नॉर्मल भैया के निकाल ले घर में घुस गेले है ई धोछिया ही सब के हम अरगासन कूट देबे हम है धोछिया के फेंकलक हमरा अंगना में ओ के फेंकलक हमरा अंगना में तौला कथी भेलै केकरा अंगना में कथी फेंक देलकै के ओते अकचका के नहीं बाजू ओही टोल के आदमी सब अंगना में गोबर भर के तोला फेंक देलक हम नहीं छलियो बुझला कि नहीं हम तो सुते का भी उठ लिया सुइते के अखन उठलिए या हां त क्या किरा भाई के हम चिबा गेल छले त गेल छल हमरा अंगना में आ कथी भेल बा टांग में टांग में कथ के कल पर बर्तन मजे छली ना पिछेर गेल पिछड़ गेलिए या आ के गेल छलिए अहीं सब आहे हैं अखन ते हम बेटा साई के एक कह देब कथी हम गेल छलियै घर में छली सुतल देखियो हमर बिछौना अखन तो उकटाइल होतै देखली कि नहीं देखली कि ना एक राति कहि देले त छनछना के लागि गेल कते तेवर से बजै छी तऽ जब हम नहि फेकने छी गोर से परेशान छी तब हमरा पे इल्जाम लगबै छी तऽ बाजू नहि तऽ कथी मुंह ताकू केकरो आँय कहले हमरा बेटा साई के खा देबै जेकर जे फेकला गेल ना तोरा बीछ लेबै और घासन कुट के खैबै बेटा के कुट कुट के खैबै हम ओतऽ जे गारि पड़ै छै ने गारि जाइ है आरि में केकरो देह में नहीं जाइ है ऐसे बढ़िया सीसी कैमरा 15 से 2000 में दै है फिट करू केकरा बाप के डर से इसी कैमरा सीसी कैमरा लगा लो अंगना में सी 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 आ लगाई ना छी तो लगैने छी की एकदम पर्सनल वाला हमरा अंगना में से एकटा सुइयो उठा के लऽ जाओ तऽ फट देख लेबै हम तो कथी हम जे नहीं लगाबै सीसी कैमरा तो हमरा हमरा लोग ढूंढ के चोरी कर लेते एकर मतलब भऽ सकैया आइ काल्हि के दुनिया उहे है दुनिया ओहने है कि ना Yes! तब सीसी कैमरा ना ऐसे करंट बिछा देबै अंगना में पटपटा जती वही कहू अपने दुनू प्राणी लात पहिले धली सुति उठि के तब कैला ध्यान करबै अपने दुनू प्राणी फेकला के है कि ने कोनो बात न नीप लेबै लेकिन गाड़ी पर पर के सधा लेबै हम एखन को बिछोज के गाड़ी लेबै हम तऽ ओहि रोड पर ओहने। हमरा दूरा पर नहि आ रोड कैला के दूरा पर गाड़ी पर हम से लगैया ओनी जाउ ने बैठ खाओ की सब के छोड़बै नहीं हम बेटा साइकिल गाछ से देबै हम बैठ खाओ की सब के नहीं अरे कनी देर बैठ के गाली देबै ऐ धोचिया ई सब के मन भर गाली देबै जे फेंकना त तकरा अपना लगते छन छना के हे हे ओहि बैठ के जे गारि पढ़ै छी ने तऽ हमरा आर बा फेंक फेंक के गारि नहि पारू न तऽ जीव घीच लेब काल्हि अपना मने जीव घीच लेबै अहाँ जे हमे फेंकना त अहीं के लागत जो ओते गारि सुनै के हमरा पानी पड़ि गेल गारि थोड़े देह में लग ही से तई बैठल नहीं तई पट के गाड़ी पर ही देखियो ना जइबै जेबी आई पूरा हिम्मत बांध के चलो नहीं नहीं हमने जेबी अहाँ के बेसी हिम्मत भगा ना तो जाओ हाथ थोड़ा खाओ हम अकेले नहीं जइबै बोले जायब बोले जाए छी बैठखाओ की सब हुलक बुलक जे मारे है हमरा मालूम है कि हर टोल के लोग सब फेंकने है तब ना हुलकी बुलकी मारे है यहाँ ना गए बेटा के चिबा जाइ छियो सतरी खंडी कह दै छियो यहाँ कनी जमा के घर पड़ै छियै कथी घर पड़ै छियै गछम की रे हमरा अंगना में टोला में गोबर घोर के के फेंकल किया से कनी कह दे खाली हम नहीं फेंकलिया तो ने फेंकली हिया तो देखलिए केकरो केकरो ना हम खिन त सुतल रहलियै तो सुतल रहलिया हां तू ने देखलिए नहीं ठीक है तू ने देखलिए बुआ गाय लेकिन अंधुना रे गाय पढ़ै छी हम जकरा लगता है जब फेंकले तो तेरा लगबे करता है बुझली ओहि टोला में जा ना ओहि टोला में ओहि टोला में गेल है हमर घर वाला बिछले न होता है हमरा पूरा शंका आबा ओहि टोल भैया पर हे मारतनी के ईयर नहीं त ईयरा पड़ै सब हे केकर नाम लगबै छियै कुछो करी है त इहे टोल भैया गलती है हैं कछ गलती है दिया के दिया के तोरा छन छना के केला हमरा के छन छना के लागत एही टोल में अभी गाय पढ़ के हां तो एक रात के जन सो सीना पर चढ़ गेल हमरा देखै छी सीधा कंठ भोक सब हे अहे हम छप्पा के देबो अखनी हमरा सवार भेल अखनी भूत बुझले सब बार बेटा एक चप्पल मार बेटा सीधा सब देखबी सोच हम बैठा देबो हम अतरी निकाल देबो से बुझ जो तो हम कस केली बा कथो निकाले तो तोरा दिख के लग गया गे तू हमरा धक्का बचर गिरौ धऽ कऽ मुँह दुखा गेल लेकिन पता नहि लागल के फेकलक हमरा घरे रे हमरा घरे मटकी फेंक देने है के गोबर घोरि कऽ हाँ तो कथी रे घरे फेंक देना है अंगना में मटकी से कहलिए वो साफ करे साफ नहि करेबै जे फेंकने है ओकरा साफ कऽ देबै के फेंकना छौ बचर गिरौ धऽ कऽ पता लगतै तब नहि रौ हैं अखन पते लगबा नहि निकलल छी आइ रे कि तू ने हमरा घरे जाके फोड़ि देने छी ए, हम करा फोड़बा अपने लिए पखल फोड़ के कुनते ते घमाइल छी नहीं देखल तुम तो हवा बहत कनका सुई गेल घाम अरे तऽ टोल में छी ही तऽ तोरा था होतो ने के फोड़ने है कि नहि फोड़ने है आ लगा देबो बुझला हैं 15-20 हजार रुपया देबो बजर गिरौ धऽ कऽ तोरा ओहि के लागी 20-25 हजार रुपया दिया तो तोरा फ्री में का ताक दिया ना बल के नाश्ता नाश्ता बल के नाश्ता हाँ। नाश्ता खिया देबू हम नहीं खेबे नाश्ता देबो 20,000 रुपया और नहीं देबो तो जा कोनो फ्री में काम नहीं छै तोरा ताक के दे रे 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 देबो तो दह पाछा घूम तऽ कनी पाछा घूम ना ई कथी ई कथी टावर चबर हल ने रह टावर नहीं बेसी बजबा ना हैं। टिक्की में मेर के पटक देबो माइकी टिक्की में हे, पावर यानी सुन ना भाई ये कहलिए तू पता लगा बुझले एगो बियर पिया देबू हम बियर नहीं पीबे हमर को- रुपैया दा गू खैबे नहीं खैबे तू खै। हम जाइ छी नहीं देबे बात नहीं तो छोड़ दह रे तो देबो ना अच्छा देबो चल देबो पहिले पता लगो लग अरे तुमको मन के तो दबो ना बच्चा गिरो धऽ कऽ काम भेलो हला नहीं अपने एडवांस चाही रहो गेले कि नहीं गेले जा छोड़ दह बच्चर गिरो धऽ कऽ धऽ कऽ हमे टिक्की बढ़ल ना बुझाय अपना आपके कते सलमान खान छी पद खान छी देखा गारि नहीं पढ़त तखनी सब बड़ सुन लियो हम सब टोला के बैठल छियै हाँ अपना टोला के आब कथी कहै छै से हाँ। खोलि के फरचिया के कहा ओनिये रह हाँ तो हम एनहिए छी फरछिया के कहै छी हम हमरा अंगना में जाते गोबर घोरि के गू घोरि के जो हमरा अंगना में फेंक देलक हाँ तू बड़ नीक काम केलके जे फेंकला के होइत छै तऽ ब्रेक लगाओ ने ब्रेक हाँ, हम लगाएला न छी ब्रेक के न तऽ गार नहीं रुकत हमरा मुंह से फेंक जे देलको तऽ तो देखलो अपना आँखि से के फेंकलको ग तऽ उहे तऽ नहीं देखने छियै देखने रहती तऽ बत्ती लेखा चीर दितियै देखिए एकर मुंह कतऽ फाटल यार फाड़ देबिए है बजी छा कनी हम सब कते प्रेम से बजी छी तेने प्रेम से बाजा ना तब ना कोनो अथी निकलतो जब अहाँ देखना ही नहीं छियै हाँ। तऽ से गारि केना पढ़ै छी नाम धऽ आ कऽ? टोला में बैठ के टोला हमर हवा हमरा आर के यहाँ टोला के टोला है त कथी हमारा ये टोला ना है नहीं। आन टोला में के छी तो वो टोला में कच्छा नहीं आय आ ई चारो पांचो घर तो हमरे सब के न भेले आय आ एना चले बैठ के गाड़ पड़ी छो आ कहू जो हम सब मार पर आ गाड़ पर उतरी गेल त चटनी त भ जइबा अकेले भा जबै एगो बात कहूं यहाँ ई सब के जाके पक्ष लड़ै छियै एकर कारण की है कारण कुछो नहीं है हमरा टोला के मौगी सब कोना चुप रहो गई कथी कथी के पंचायत होय है ये डमरू कथी ओले बैठू ओहने रहू हम ये नहीं अच्छी दिमाग खराब भऽ बाबा गेल बस नहीं छुआ दे। देखी हैं? अहाँ के घर में कहाँ ने के ने के गोबर घोल के फेंक देलक फेंक देलक। अहाँ के बहू होय लागी हमरा घरे जाके बैठ के गाड़ पर लगा आ तब ओया बैठ के गाड़ पर लगा आ तब ससुर के अइला आयल अरे बाप ते दूर में जे लोल चिरने है कहीं जे लोल थका चूर देब तब ए अहाँ एना नहीं बाजू हम दोनों प्राणी मिल के लोग कुछ दबा गए, हम बुझि गेलियै, चुप, चुप, चुप। बहू के हट लू आ ना तो हम सब अगर हटबा पर आइली तो सीधा नदी में टाप कर देब अच्छा, ठीक। देखियो ऐसे के बार देखियो ए ते बार के नगरी को सलेंट चुप, रह चुप, मुँह में अब हम अइली हमरा ला चप्पल ये कुछ दबा ले दम धकरा ले ले कर फुटा हम साइलेंट छी तो अपने हैंडल कर देखे छु कते फुरा ले छे तो आ करै छै चुप तो कर ना देखियौ लवली भौजी हमरा एगो बात कहू कहू जे हमरा घरे फेकने ओकर नाम कहू आ नाम कहू के हेबै हे हमरा टोला के कोई नहीं ना बच्चा ना बुढ़िया ना सियान ना मर्दबा कोई नहीं फेंकने हबत के नाम कहू मान के चलू फेंकबे जब करने है हाँ। तो जे फेंके वाला के घर में लुटी ठुची लागि है दमकल नहीं की ना होय है दमकल पटा के आ ई झूठे के जा फेंके है जे पानी पड़ते पानी पड़ते हाँ। आँय, केना के साफ करते गुं घोरने है कते महके चले हे गोबर हमर होता रात में घोर लेबै आ सबके घर फेंक देबै हे हे कह दै छी बहू के हट लू चुप चुप नहीं बाजू अहाँ सब चल गे चल छोड़ दही फेंके देलकै नहीं दुनू बरानी मिल के साफ कऽ लेब हाँ ई भेल एगो इंसानियत वाला बात जाओ साफ करब आब केकरो नहीं छी देखने त एना गरियेबै त होतै अच्छा है सही बात कहै चल दुनू प्राणी साफ अपना दीदी कथी सही बात कहिए कथी सही बात कहिए हमरा पूरा विश्वास है ओही टोल भैया पर हम साय के खेबै बेटा के खेबै त बक रह जाइए हम जाइ छी हमरा बोल सबके के साइन कथी रे मन के वाला सतन सर के झट्टा छोड़ना गे भौजी छोड़ दिए ये ई नखरा काट ले नहीं तो चार बोतल पानी चढ़ा ले क्या फेंकलो को नहीं फेंकलो देखलो होगा नहीं आ हमरा टोला में बैठ के जे गाय पड़ला त टोल फुट गाय के मार देबै। वाह, तोरा कर नहीं गाय आन भागले कता केना दीदी कर जबत कर छलियै देहरी पाप के गाड़ पड़े है तो ये सब फेंकला कर नहीं पाला चुप न चुप न त हल्ला करै छ भ गेली ओकरा सजाय मिल गेली आगे गाय पड़तै देहरी बाप के गाड़ पर छोड़ देतै ये छोड़ देलकै गलती कइले फेंक लिया अपने और ने हाँ भ गेली उ गाय पर हलकै या तो हम कान बाटा सुनला बाटा निकाला उनटे ओकरे कुच देला ओकरे अंगना में फेंक देला बात बराबर आ पानी के छले पड़ती से हाँ ये सब दिन कखनी पानी पड़तै रुकू न कहै छियै आइ पटकली नहीं एकरा घर में त काल्हि पड़ती ये दीदी ये मेघ देखे छी लागल है मेघ बादल लागल है ना लागल बादल सब दिन लगे मूर्ख सब आ काल जे पानी नहीं पड़लै त आदमी के गु घर में आइ सब तुम के पियबै से बुझले अपन अपन घर जा चल चल चलू ने जमा जमा ये बजर गिरो धोक आँय? गमाई यो की कर माय गमाई गे, कथी भेल रे परिवार रे बजर खसो तू भाग गेले आ सब मौगी मिल के हमरा कचार देला तोरा कहलियो सौतिन के बेटी चल तऽ कथी गारि पड़ब गारि पड़ब तऽ थुरलको ने रे बजर खसबा त तू केहन छे से छोड़ के भाग गेले रे तोरा चक्कर में या मौगी सब जरा हमहू थुराव गए आइ सौतिन के बेटी बड़ रह जा नहीं तू रहिबे तो उनकर हगल पादल साफ कर आदमी के नहीं है भैंसिए के है हम चेक कऽ लेलियै गंध देखी ना मार त्यति सब फोड़ दूँ फोड़ दबाओ मार खा के आइल छियो बुझ जो देखी और फोड़ दे और फोड़ दे सौतिन के बेटी कहीं साफ कर ग माला जाल के है तो चाय ले ले चाय ले सौतिन के बेटी कहीं भागल के रे भाग जा अरे कोरी मारे राधा जान ला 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 आप जब कुछ हो तो कोरी बा तो हम नहीं जाए वाला छी ओइ टोल भैया जोरे लड़ अकेला करिए बुझले आ अंगना में जा कोई आलो तो आग फूक देबाओ नहीं तो अपने आग फूक लेबो देह में फुकरा जोरा मुख बल प्रेशर के बोला वाला बीमारी हो तोरा गए अरे कोरी बा तू जानै छी हमरा बीपी हाई भए जाइया BP तै तू हाई छोड़ के भाग गेले जो हम साफ कऽ लै छी कर सौ कर साफ कोरी बा।